हीरा गो के भेले गो मम्मी कतऽ गेलै मम्मी कतऽ गेलै आय ओकरा देखी हमर ललका चिलका के ओहिना छोड़ देबै ई एकरा बाप के बियाह हम देखा देब एकरा हम अब या बाबा बाबा अब बाबा अब बाबा अब बाबा अब बाबा आय ई कतऽ गेलै आय गाम घुमना एकरा हम आ ई काल देबै नहीं काले नहीं काले आ एकरा एकरा त नाना गाम के रास्ता देखा हे गो बाबू गो की भए गेलै हमर बच्चा के गो देखी कते हुच गए छै गो नुनू बजी ना गो आ एकरा घुमना ई काल देबै हम आ घुठी एकटा ने रह देबै ओकर सट हड्डी गतर गतर तोड़बै ककरा ककरा अंगना घर हम ताकलिए ठकनो भैया के अंगना घर में ताकलिए जोखनो भैया के ताकलिए की भेलै रे एगे अगे है के मुइत का ये कटर कर देलो काने दे गए ई चोहरवा वाली अंगना में छै ने रे अंगना में नहीं तोहर ये नहीं वो चोहरवा वाली है ओकरा ओकरा तो हम गतर गतर आई तोड़ हम खेत चल गेलिए भोरे उठलिए खेत गेलिए ए बच्चा पर एकरो दया माया नहीं ओकरा तो हम ओकरा छोड़बै हम ला ना ला बच्चा ला ना ला देखि त कत गेलो ई कत गेलै तो ये गेलै हे टंडेली में गया हम त खेत गेल रहिए रे खेत गेल रही कानै छले रे एक महीना के बच्चा का तकरा छोड़ के ये घूमना फिरना है ओकरा तो हम देखि त कासा सब छोड़ कुछ निकाल देबै बिहार भए गेल फिरना है फदका सब चीज निकाल देबै देखि अगर का हो के भेल यार की भेल ललका चिलका का छोड़ के ई बाहर घूमना फिरना है जाके केने गेल घूमे निकल जाके केने गेल ए कत गेल रे कत गेल बाप ला सुन रे पर लगे सुन बात जाय छै केना बात जाय छै केना बात केना ई बच्चा वाला यार सुनू ने यार बराबर बात सुनू ने यार ललका चिलका का छोड़ के घूमने फिरना है कहीं यार चल बच्चा से बुझा कहीं ना बुझा हम खाइ गेलिए बड़ी हरी छै बड़ी हरी सुनू ने पहला अते दिन से हमर my कहै छलै रे बहुत तोहर बोरी आना वाला हमने पतिया छलिए लेकिन घर में रहलिए लॉकडाउन में बुझ गेलिए एकर चाट नहीं मारी छै हम ना सुन ना एक बेर समझा के कह दे बुझली आ हे तो या ना नहीं कर कहता ई चिलका छोड़ के बच्चा हम भैया से आगा मैं तब कपार बनवा एको दे एको दे छै जा पकड़ लाल विचार तोरा बोस तोरा से नहीं सकले बच्चा के लाल विचार एको दे छै नहीं मारी ना हेहरी छौ हेहरी ओकरा घास निकालबै कहिना राखबै घर में। माटिन छै रे बच्चा देखली बच्चा देखली काने काने झुच के या आ बच्चा तोहा जे छै कनी काला देख देती त नहीं हेतिया खेत गेल दिया भोरे की काम ए दुनू टा के एके बूढ़ छै हे आइ जे छै से छोड़ हमरो खेत जाय के छै बिया वाला खियलकै की झगड़ा झांटी तोरो का नहीं का गौ एकरा की दौड़ी बिहार के गौ बच्चा छोड़ दे अरे बुढ़ी बच्चा हमरा छोड़े दे हम छोड़बै रे पकड़ के बच्चा देखी देखी कर ए हम निकालबै गाय के हम पढ़ै बच्चा ले के हम की करबै गए बुढ़िया चुप ना दुनिया का परियाई गाय पढ़ै के तालीमे करना छौ तब मारै छै मोबाइल ले के हैया गेल रहे कोना ना गप करैत रहे देख लाता मुंह लाता सब कुछ एको आ घर में ससुर हे या तो ये तो ले जो काकी ले चल जो अंगना चल चलू दुनू बुढ़िया के एके रंग बेटा के गुड़ एके में छै मिलल त हमरा बुढ़िया मर की बचे तोरा बुढ़िया नीक नहीं है तू बच्चा के छोड़ के सोचे का फदका कर ले मोबाइल तोरा देखै छै हरदम फोने करैत रहै छै ओतऽ हम बाहर भीतर नहीं जेबे करेला भर घरे में नुकायल रहबे हमर बात कोई सुनै छियै हे तोरा से नहीं सकबै ले जो अपन घर हम जाइ छी खेत या बुढ़िया सिखा दे छै हमर घर वाला के खूब सब सिखा दै हमरा छै। मारै छै अपना घर ला बुढ़िया हमर बेटा के ला ला हमर बेटा के बुढ़िया बच्चा बच्चा के असुआ गेल छौ हसुआ गेल हमर बेटा तुरंते देखिए ने अगर नीक से ले ना मुड़ी टूटे बच्चा के अगर ना टूटे हमरे बेटा के टूटते ना जलमे ना छी तू अगर हम जो जाने अंगना ना जो छी हेरी अगर ओते ए तोरा के यार खेला ला कर देबे देखबी अखनी हमरा मारै छै तो देखली चली चली अंगना। देखै छी? खरी सही कल कहीं हमरा से मुंह लगले कहे तू मार खियाबै छी हम तोरा सिखबै छौ कहियो सिखेलियो तोरा रे। हे हमर my छी ने कभी नीक बेजत हां। एगो चार उठै छै हमरा पर रे। आइ दिन से कुछो करो तो हमरा कहिया ससैर देबै भरिया लॉकडाउन में। तोरा घरवाली के हम लगियो तोरा घरवाली हमरा हाथ लगा देतै तू हमरा की सिखबै छी? भरिया लॉकडाउन में ओकरा सील कर देबै।